सीखै नहीं एक रति जेठ छोट के विचार नहीं होबे आय बैठल रहतो मोबाइल चलबैत रहतो इहे सीख के आयल है नैहरा से इहे सीखै नहीं है सिखा के पठैले है कि जइहे आ बैठल रहिए तीन थगिया के ठूसैत रहिए सब कथू कराबैत रहिए नौकर आनि के धैले है तेहने हबे बैठल महारानी हबे ए मौगी के कथी करू आ नहीं करू जानि नहीं पड़ी हबे मन तो हैया कथी मौगी लका थुयो तीती ग कहे कि कमा हमर घर वाला आ खाती मौज सब बैठ के सब परानी तो सब परानी बैठ के खाते रहतो ग आ ये नहीं ये पर खाएब काल्हि उ खाएब बुझाइ हेबे कि अथी के राज चले है एकर जानी ता बजा खस पागल हो बजा खस पागल हो जाए को फुट्टा कहीं के देख देख केना पूरा घर पानी उझल देलक ये निप तो के आई निपे लागे कथी नौकरी रखले छी एको गति अथिए नहीं हबे ए एक ए एक कहने रहतो का बाप रे हम कथी कहू मन तो है कथी है पर सीधे हम देती ओंघा ओंघा के मारती एको अथी लाज विचार नहीं लगे बे देखते केना कह के सबटा माटी माटी कह के धऽ देलक पानी पानी कह देलक निपतो के हैं ये कहत हो पागल रहै हो आइया एना जे भऽ गेलै तऽ एकरती उठा देबी से नहि हम तऽ कहै छियै एक रति दयो दियाद के एक रति माया दया लग अहाँके घर में तऽ कहियो ने विचार लगी हब आय तोहरा बेसी विचार लगे हो ना वही और कला नहीं ले दो के तऽ हम कखन से हम घर में सुनी छी लेकिन हमरा काम में हाथ लगे तऽ हम छोड़ ली कहाँ काम करे छला कहे है कि नहीं तऽ ते अहाँ पहाड़ तोड़ैत रहै छी हम कहै छियै भगवान से तऽ डराउ हमरा सबसे नहि डर लगी हब तऽ जे भगवान से कहले डराओ हैं डराओ कहले भगवान से सब देखी जबरदस्ती करै छै हट घर 24 घंटा कथी हट घड़ी? हम कहै छी आज कोनो से लफन लाबे के आय लत बैठ के बाप के कमाई खाइते ना जया से बियाह खा के छै से नहीं देहबै हमरा खा छै ने त हैं कमा के लाबे हमर से ठूसा से बट के तू दोनों तू दोनों ठूसै छै आ ये हम जे ठूसी छी से अहाँ ठूसै छी गए ये कहत हम ये ये के लैले छी ओने ने लायल छी की सास ससुर नहीं छलै ओही ने सब उठेलियै के चटलकै तू चटला तो सा चटल नहीं, ये नहीं चटलकै। हम कहि लागे चटब अते अते ढोर रुपया गैठ के लायल हवा हमर घर वाला लेल के बियाह है हमर बाप मतारे एकरा बच्चे कर बैठल बैठल खाइ छी कहाँ दो कहे कि ना कमाई हवा दिन राति धूप में हमर साय आ खाय हवा ई त कैला गार्जियन बनल से ने कमाते त कैला हुन गार्जियन बनते से जहिया गार्जियन छलैया तहिया सब चीज के यहाँ जिम्मेवारी लेलकै हमर घर वाला कमा कमा के दै छला त खूब से रहली तहिया तहिया के धर आब जेना भ गेलैया त अहाँके की विचार हम से पहिने कहू त आ गे आ अल्लाह त तू हमर विचार खोज गे विचार खोज भागे से ई ई त यार विचार खोज गे हम के दावा तो हम भीम कहीं आबे दे मार दावा के आई गे तोरा छोटे से बुझा छोटे मार के सब मार के सब से बुझा के कथी गे गे आबे दे मार दावा के आबे दे हम तो भीम ना कहबेली तो हम बाप के जो जो हमर घर में कहू नहीं कमाया से तोरा से डराई वहाँ कभी बैठल रहे ए साला कथी के हल्ला है या कथी के हल्ला है हाय वहाँ देखो ना कथी करे हमे हमरा मार गई जे आदमी कमा के कितना बच्ची के चले बेचाई भ गेल हमर घर वाला बेजाय नहीं होता कथी हवा ए साला टेंशन टेंशन कोने से तू सा हैं साला सब तोरे चलते भरल हो या साला एक तो मार काम दो नहीं सब मिल करे के मार दो हां मार घर वाली मिल हाँ, के लगे हवा। मार दो लगे छै केना लोला लोला बजे लोला लोला बजे कथी दा सुधा लो थुयो दो मैं के गले जाय छै सातो मर जो ना मर जेते तो साला इधर टेंशन नहीं रहते वो अफा छै अफा वो मर जेतै सब राज भोगतै ओहि लागी कहै छै मर जाइ लागी राज भोगतै कहाँ दुनी ए एक आल भीन करब के अलग करब कि नहीं करब आ नहीं करब तो ही रहो हम जाइ छियै ऐसे बुढ़वा कहाँ गेलै बुढ़वा कहाँ है अलगे जाने गेलियै अलगे कहै छै तऽ लोक माटी नहि खतै अने खतै तऽ जो ना खाइ ए बाजे हो तो पकड़ के लाना पीट पीट सब देख लिअ भऽ गेलै सब तहिया भऽ देख गेलै लिअ अलगे कर अलगे कर देखते काथी साला देखते काथी हम खरीदते खरीदते साला टेंशन भऽ गेल अब आ ई सब लड़ाई कर अहाँ एकर कहबै कथू कि नहि कहबै वो निकल ना घर हम कथी कहबै हम पकड़े जाओ अहाँ नहि पकड़ जे कमाती हवा से अहाँ भोगबे करै छी मौगी मेहर के बात तू करना मारना हम कथू नहि जानै छी हम तो अहाँ सर मार दे मार दे सर के मार के ले जाइए ई दियादनी जोरे तऽ लड़बे कैली आ ई ससुर भैंसुर जोरे हम छुआइ जाओ लड़े जाओ घर के गार्जियन बुढ़वा है एकरा सबके कहले से मलगे रहबे जाइ छी गाछी में बैठ के बुढ़वा के जाइ छी सब कहानी कहे आ तब अलगे करती तब अलगे रहबे जोरे रहबी तऽ जोरे रहती मुंह कथी तक छै साला कमा के लिए साला भूख लागल बा खाना पर चल पितरे साला एकरे सब के चलू ना तऽ हमरा पर खपिया देलक ये जिंदगी भर करैत रहू अपनो मार खाओ हमरो मार खिवाओ बुझले कि नहीं अहाँके नहीं सब दिना से कपार नहीं फोड़े अभी हम जाइ छी बुढ़वा के कहे ई सब बात बुझली कि नहीं आ त रहू छोड़ दे से एकरा सबके त मन चहरि गेली बड़े से हमरा मारलक रे हमहूँ नहि हरबै ओकरा तकबो करिए गाछी वाला ना चलि आबे ओए बड़ माय मास्टर अपना सब पागल हाथ कर लै छियै चलि जाइ छी ओ बुढ़वा के चाल नहीं ठीक जल्दी उतर जाए आबि तो रे गाछी के आई रे रे कैसा कर रे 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 बाप अब इसको कामे रुक कहाँ गेले ओ मर गेले चल तोरा कोन बाप कहै छी एकरा सबके चल चल तोरा हम चिन्ह लेलियौ कोन बपहिया आबै छौ कामे चल चल तोरा हम घर हम जाइ छियौ आ तब हम तोरा बपहिया से भेंट करब अरे पतित सब चारि गो पाँच गो छौड़ा है सब आम है भीतर के तोड़ि देले आ इहो मलिकान सबके बारम्बार कहै छै जाउ गाछी लेके बाजी देखैत रहब कोनो मतलब नहि ला खाइत रहिया आम खाइत रहिया आम राखे लागी कोइ नहि आ खाए लागी दुनू रहतो अपना में अपने मार मरोगल करे हम खाए तो हम खाए भगवान करे सब तोड़ के लइए नहीं गेला तब बपहिया से भेंट भऽ जेतै बार बार कहैत रहै छी रे कनी गाछो लग जाके दुनू आदमी में से कोई घुमि आ एक तऽ ओहि छौड़ाके देखलियै दिक्कत भऽ गेलै तऽ नहि अतै जतै बड़का तऽ है ओकर परिवार तऽ है ओहो आबि के रेख देख कऽ सकै ने गाछीके सब आम तोड़ि लेलकै का एक रत्ती नहि रहै छै गाछीमे सब तोड़ि लै छै ककरा कथी कहू नहि कहू बाबू की बात हम तऽ हिनका तकते तकते ओहि बड़का गाछीमे गेल छलियै नहि नहि हम कहै छियै ओकरे सबके घर दुआर है कि हमरो सबके घर दुआर है कथी भेलै पहिले बात बुझबो तब ने कोनो बात है कथी नहि भेल ये घर में से पूछती नहीं मारि पीट सब हम कहै छी नीमन छलियै तऽ सब गोरा के कमा के देलकै तऽ सब प्राणी खेलकै आब हमर घरवाला बेजाय भऽ गेलै तऽ दिन राति हम दुनू प्राणी मारे गाड़ी खाइत रहू कथी भेलो के तोरा कथी कहि देलको से हम पूछै छियो कथी भेली कहै छथिन पानि लऽ के रहलियै जाइत घरमे आ ओ धोखा से गिर गेलै आ उझला गेलै आ पानि तऽ नौक धिया के मारि मरलकै दीदी आ हुनकर घरो वाला एलखिन आ उन खेत लऽ से कोदार पारि के तऽ ओहो सब गोरा मिल के हमरो आ ओकरो दुनू गोरा के पिटलकै एना नीमगुन बुझाइ हिनका अरे ओकर देह तऽ ओहिना है अब ठेयारो ओकर देह तऽ ओहिना है खराब आ तब ओकरा मारल की है तो कथू निकालो से हम कथी कहिए हम ओकरा दुनू प्राणी में सके वाला छी की तैयो कहली तऽ उनटे तऽ हमरो पीट लेलकै आ हुनको पीट लेलकै पीट पाटि के कहै छै तोरा अलगे करबो तऽ अलगे करबे नहि हिन कहि देथिन कि हमरा सबके नहि एहि घरमे कोनो लावा धाका है आ नहि रह देती तऽ हम एहनो अवस्थामे अपना घरवाला के लऽ के हम चलि जायब ओतेक टाके नगरमे कहू हम कमा के खा लेब हमरा क्षेत्र में तोरा उ घर से निकाले छो ओकरा एतेक ताकत भऽ गेलै सेहे बुझथिन नहि जहिया कमा के देलकै तहिया सास ससुर जकैत गार्जियन बनलै जेठका जेठकी आँय अखिन तऽ आब हमर घरवला के ई अवस्था भऽ गेलै नहि कमाइ है तऽ कथी कहै छै हमरे घरवला कमाइ है तो सब बैठ के भरि भरि ठुसि ठुसि के खाइ छै कथी कथी करै छै मारिते के गाइरो पड़ै छलै पिटबो करै छै ई बात नीक बुझाइ हिनका से बात हम जानै छियै तोरा नहि कहऽ पड़तो के कते घर में कते अरजले है से हम जानै छियै रे जै तोहर घर वाला तै घरो बाकी है नहीं तऽ कर्जा से की से की भगल रहते आखन ओ हमरा देखबैया भरि दिन जुगा ताश खेलऽ वाला आ उ भऽ गेलै बड़ निमन आ उ छौड़ा जे छै दिन राति विदेश से कमा के आनली तो बेजा भऽ गेलै ठीके है तो चला घरे हम पूछी छी इनका कथी नहीं देलकै हमर बाप मतारी आँय जेटका जेटकी कथी देलकै आधो देलकै आ जते हमरा छलै देले तकरा आँय आ तब ई सब हमरा एते दशा छलै एगो सास रही तऽ हमरा ई दशा रही तऽ किनता आ ई जेठ के हम सास ससुर मान के हमर बाप मतारी एकरा सब पर बियाह करा देलक आ ठुस ठुस के दान दहे सब लऽ लेलक आइ घर वाला के एहन भऽ गेल तऽ सब हमरा मिल के दुख दैया इनको ये विचार है हम बुझै छियै ताहि दुआरे ओकरा से डराइ छथिन देखा एके गो शब्द में कहै छियौ हमरा पर एहन आरोप नहि लगबा हम आदमी छी आ हम कहियो ओहने अवस्था में रहब मरि जायब से होते जवान नहि उल्टबै हम हम कहै छियौ चल घरे तो चल हम देखै छियै के कलै कथी कलै छी चल।